लोक कहै छै पढ़ला लिखला छै आ लोक आगाँ बढ़ै छै आ पढ़ला लिखला छै लोकके ज्ञान होइ छै नीक शिक्षा मिलै छै हँ ताहि दुआरे हम पढ़ाइ लिखाइ कऽ लै छियै हँ जाइ छी आब घर हम एखन तऽ टीचर छै एलो बुझौक साँझ पड़ि गेलै हम एखन तक सुतले रहि गेली केता केता जेठा कुठा बर्तन सब ओनाही पड़ल है आ ई सौतिन के बेटा के हम कहले छलिए है कि कतौ घर से निकलिए तो सबटा काम काज क के निकलिए आय ई सौतिन के बेटा आखिर गेलक त गेलक कतऽ मैगे मैगे हम टीचर पढ़ के चलि एलियो हाँ, हमरा मास्टर साहब चाबची देलके हमरा कहलकै कि तू बहुते सुंदर लड़का छी तू पढ़े में बलती छी हाँ, हम एको टा ताक्ष नहि हम छोड़ के गेलिए सब ताक्ष बना के गेल छलिए हाँ, आ सब लड़का छै बढ़िया कहै छलै जे हमले कहै छलै तू गुद लड़का छी हाँ, तोरा नहीं विश्वास है ना तो हमर कॉपी चेक करी लेकिन नया तू हमरा जब दिन जाय दी यार ट्यूशन पढ़े ला की हाँ हाँ हमरा जल्दी कहै छलै जब दिन आना तू पढ़े में तेज है हाँ अहाँके हम सब दिन पढ़े ला हाँ। सब दिन कहियो नागा नहीं करब अहाँके हाँ, जाइ छियो अखन तो पढ़े ला की हाँ, कहलहुँ कि कॉपी चेक कर कॉपी चेक कॉपी ए देखी ना देखी ना जब ताक बनेले छी हम आइ से अहाँके सब पढ़ाई लिखाई बंद मैं मैं ई तू की बाजला जा मैं ई सही बात बाजि रहल छी अहाँके सर जी गुड दैया ना अहाँके बड्ड मानैया ना ताहि दुआरे आइ से ना रहत बांस आ ना बजत बांसुरी मैं कॉपी चल जा मैं हमर सब पढ़ाई लिखाई खत्म हो गेलै मैं कॉपी चल गेलै मैं सब हमर पढ़ाई लिखाई बंद हो गेलै मैं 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 ये की गेल मैं लगे छै मैं हमर सब पढ़ाई लिखाई बंद हो गेलै 100 दिन के बेटा पूरा 100 दिन मार कहियो कि पढ़े लिखे के नहीं छै घर के काम काज में ध्यान देल कर पढ़नाई लिखनाई में नहीं 100 दिन मरवा के मर गयो आ पैदा क के छोड़ देलको कि सतेली माय के सतैया ही हाँ? तोहर बाप जब बियाह क के हमरा देलको मलकिनी बना के नौकरानी बना के नहीं घर के सबटा काम काज तू करबी ना कि हम बेटा हमर मेल चल जिंदा तो कहियो ने कहे चल गई काम खोले वो काम खोले जब दिन हमला फलाई ले दे चल अच्छा यार हमर मैं मर गल तो यार से तू कली हमला माल में कले जा कोई जे काम काज कर पढ़ाई लिखाई नहीं खोले गए तलाम कथी आलियो बिगलियो मैं तू खाना हमरा कथी बिगड़ली तोहर माय पैदा कैले छलो हम पैदा नहीं कैलियो हो हम सतेली माय छो सतेली तो सतेली के तरह व्यवहार करबो ना कि अपना के तरह केहन बात बोले जा बे? केहन बात तू बोले जा अरे हमल में बोलल तो हम होने के पीछे के तोला हम अपन ना माने छियो तब तू कहे जा चल हमरा लग रोना धोना बंद कर घर के सबटा काम काज तू करबी बर्तन कखन से जुट्ठा बंद करा ले कखन से अखन तक तू झाड़ू ताड़ू ने घर में मार ले हा। तोरा हम बार बार समझावे छियो कि तू घर के काम काज कर तब तू कतौ जाल कर लेकिन तोरा भेजा में ना बात नहीं घुसैयो जल्दी से ना बर्तन उठा लेके चल बर्तन उठा उठा बर्तन सोना नहीं देत रहैया बाबू सोना कहै छी तऽ नहीं जब लात बाप पड़े हो ना तब तोर बात सुनै छी तू लाते खाए ले के बेटा छे। चल जा, रोना धोना हमरा लंग कर रहल आ। जल्दी बर्तन में के जल्दी खाना चढ़ा। बाबू। हाँ बाबू। बड़ सुंदर लागै छी कभी। कोना तऽ तू हम तोरा जकाँ चुटपुटिया सामान खाइत रहै छी? खाली दोकान के सामान तू खाइत रहै छै। एगो काली ना, एगो एगो। नहि। एगो एगो एगो। नहि, नहि। एगो एगो। हमरा नहि नीक ए, लागै नहि, सब। एगो काली ना। छै लेकिन तू एगो ला। हाँ, ए कालेल के नाम ना ना गे। की रे बेटा? कहलियो भोल चलो के साँझ तक खुद तू खाली कामे करे के रहै छी। जब तोरा सन के बेटा रहते, जब भरि दिन सामान पसारे वाला, तऽ हमरा काम नहीं करे पड़ता है। आँय? और बनाई तो भी काम तऽ हमरा एहि दुआरे करे पड़े है कियाकि भरि दिन अपन बेटा के हम नीक नीक चीज बना के खिबैत रहै छी। ओकर शौक सिंगार, कपड़ा लत्ता धोनाइ, एनी ओनी कते सारा काम रहै छै, तऽ सारा तू है ने बढ़ाबै छी, तब हमरा भरि दिन खटऽ पड़ै छै। कहलियो के माय। की रे बाबू? ला ना, हम बल तो नींद दे छियो। जा। हुआं। तोरा बता नहीं होता, तू अभी बच्चा छे। नहीं, बुआ जेते, बुआ जेते। अरे नहीं होते। ला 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 ला, मैं भी ला ला, बल तो नींद दे छियो। कहलियो ना, अरे अपना जीता जिंदगी हम तोरा बर्तन माजे देब? शायद हमरा मरला के बाद तोरा बर्तन माजा पड़ो कि नहीं, के देखने है। तो क्लेम करती है ना, तो पहले इन्हें मेहनत सिखाइए। क्या मीरा ने मोनू के सर पे मार दिया? जल्द से जल्द यहाँ से निकलो है ना, और मैंने जिसको भी इन्फॉर्म कर दिया, बस वो भी पहुंचते ही होंगे। मुझे आपसे एक और बात करनी है। वो मीरा ने ऐसी हरकत की, मीरा वापस चली जाएगी। बज्जर खसब के है से नहीं जान। के दाय, के दाय, फिर आइ दारू पी के आबि गेलियै? आँय, सब दिन के अहाँके इएह डरामा यऽ सब दिन के? आँय। हाँ। बारहो मास 36 मुँह कते बदबू मारे, मुँह कते बदबू मारे हो सरदुआ के? आँय? बकवास नहीं कर तू हमरा सामने में, लेवल लेवल नहीं कर। हम पिए छियै अपन पैसा के, तब ने हम जिए छियै। केकरो बाप के कमाए हम के नहीं खाए छियै ना पिए छियै। तऽ हम कहाँ अपन कहै छौ कमाबै हमर छियै। बाप के कमाई पिए छै? अरे अपने कमाई पिए छै, आँय? देख, हवा नहीं कर। तोर हम फेवरेट चीज लऽ के एलियो हन, चिकन चिली और बटर रोटी। तू खैया आ हमर बेटा चूना लाल के दऽ दिए। जो जो। ई सरदुआ कहलकै कि चिकन चिल्ली हमरा बेटा के दऽ दिए। ओ सौतिन के बेटा के तऽ हम जरल रोटी देबे नहीं करबे। आ कहाँ दुन चिकन चिल्ली हमरा बेटा के दऽ दिए। ओ सौतिन के बेटा के चिकन चिल्ली देबे, ई सबटा हम खैबे ना कि ओकरा मैगे देबै। मैगे, कहलियो चपटा काज को ले लियो। हम चपटा काज को का आ बर्तन जब गोल में लग देलिए, कहलियो कि मैं बल जोर से भूख लागल है, कहला दे ना। खाना? ओ। खाना खोते हमर बेटा? ओ गो माय छौ, हमर चोना नूनू बेटा खाना खोते। चल निकल एतऽ से, चल बाहर निकल, बाहर निकल। आबैया हमरा से खाना मांगेला? हाँ, सौतिन के बेटा, सौतिन मरवा के मर गेलो आ तोरा पैदा करके छोड़ गेलो कि हमरा सोच के खाई है ना। ऐसे तू एकटा सुतबी आ घर में आवे के कोशिश करबी ना त चमड़ी उधेर लेबो, चमड़ी। चल चल, सुत। मैं मैं माता का ना चिन्ह मैं। सुत ओतऽ पर। हम पापा ने तोहर सजा यह छौ, तू ऐसे बाहर में सुतबी। नहीं, एते आ हम दुनू प्राणी घर में। मैं एते ठंडा पहिला आवे के नाम ठंडा में चुत भैया था हमरा पापा ने। हम चाहे छी कि तू ठंडा में मर। चल निकल बाहर, निकल। रे मनसुखा। हाँ काका। तू बेटा के कथी ला दुख दै छी? केहन बात कहै छै काका, हम अपना बेटा कथी ला हम दुख देबै हो? ओ तऽ हमर बेटा है, हम कथी ला दुख देबै? बेटा छै तोहर, तोहर कनिया छौ ने, एते तड़पाबै छौ ओकरा से हद से फाजू। खाय बिनु देखैत रहै छौ, गाछी वृक्ष सबमे बेके बौआइत रहै छौ। केहन बात कहै छै हैं? काका? अरे हमरा लग देखलियौ तऽ हमरा लग सब कहानी कहै छलै, नहि खाय लए दैया नहि पढ़ै सब लए कहैया। केहन बात कहै छै काका अहाँ? ओकरे ला तऽ हम विवाह के लिए दूसरा जे ओकरा खुश रखे, मानदान करे है, एहन बात नहीं हो सके काका है। सहिए हम कहै छियौ, हमरो भाईके भरि दिन हमहूँ घूमै छियै तऽ हम नहि बुझबौ? सतोली माय छै तेना भाईके मानदान कहाँ करै छौ ओकरा? नहीं काका, मानदान तऽ करे, हम देखै छियै देखै ओकरा। छलै कि मोल झोल एनाहिते रहै छलौ कपड़ा सब पहिनने, कोनो सफैयत नामके चीजे नहि। हैं, ओना हेबाक चाही? केहन बात तू कहै छक? हो हमरा सामने में हमर कनिया कते मानदान करे है कन, खूब खिलाबे है, पिलाबे है, नहलाबे है कन, कपड़ा उपड़ा पहिराबे है कन। तू केहन बात कहै छक? हमरा विश्वास नहीं होइ छ काका। केना नहि तोरा? तोरा नहि ने विश्वास हेतौ? हम भाईके गाँवके छियै से हम बड़ झूठ बाजै छियै? हैं बाजे काका, हमरा तऽ कुछ समझ नहीं आबै है कन। खाय बिनु देखलियौ भाईके साइड सबमे बैस के एना के रोइत रहै छलौ, कानैत रहै छलै एनी टाइम। हैं, से हेबाक चाही एखुनका युगमे? तूहो तऽ केलही भाईके, एहि दुआरे केलही से इज्जत दै ओकरा। हैं, से इज्जत एको रत्ती नहि दै छौ ओकरा, से बिगड़बिही से नहि तू कनिया पर? हैं, कहै छक? तू तऽ रहै छी, तोरा ध्यान रहै छौ काम धाम पर, तू थोड़े अगनामे ध्यान दैत हेबी की करै छै नहि करै छै। की करिय, अगर काम धाम नहीं करबै तऽ केना हम बाल बच्चा के, केना के हम घर चलेबै हैं? हमहूँ मानै छी तूहो भाईके ओकरे सब लए कमाइ छी। हैं, ओहि ज्ञान इज्जत नहि दै छौ तोहर कनिया, मगर हरदम तरसाबैत रहै छै ओकरा। की कहलियै काका, हमरा किछु समझ नहीं आबैया। हमरा सामने में हमर बेटा के हमर कनिया जे है मानदान तऽ खूब करे है क, पर कक्का कहै है कि ओनाहिते घूमैत रहो, कानैत रहो, खाना दैत रहे। तोरा सामने मे करै छै तोरा देखावटी के लेके, ओना आबै के खूब करैत रहै छै, तड़पाबैत रहै छै ओकरा। तू पुछिहे कि तू कनिया के। ठीक है कक्का, ई बात के हम पता लगबै छियै, अगर सच हेतै तऽ ओकरा हम डांटबै दबाड़बै। चलै छै काज पर। ठीक छै, ठीक छै बौआ, जो तू। बाप रे बाप, एहनो हेबाक चाही? बच्चा के तरसाबै छै से? छोट बच्चा छै, पढ़ेतै लिखेतै तब ने आगे विकास करतै। कोनो भाई नौकरी भऽ जेतै, भाई एगो नाम हेतै। से नौकरी भऽ गेल हमरा बेटाके आ से बनि के ओकर कनिया के एते तड़पाबै छै से नहि कहै छै ने, सतोलीमे बड्ड कसाई होइ छै। छोट छोट रोरी गरैया यो बाबा, हमरा चललो न जाइया, छोट छोट रोरी। ए चाची। चुनेलाल बौआ, की भेल? किया सवेरे सवेरे कानै छी? कहलू की चाची, बहुते जोल भूख लागल या। भूख लागल या? से किया, घर में खाना नहीं मम्मी देलक या? की कहै छी चाची, लाइट में बाबू बहुते सामान आनने छलै खाय बला, बुझि गेलियै? हाँ। की सब लायल छै? चिकन चिली, बोतल रोटी, ई सब आनने छलै, हमरो खातिर आ मैयो खातिर बचाल छै। लेकिन हमरा नहीं देलक चाची। ये भूख लगल लाइते छै, खाइलो नहीं देलक भरि दिन खाइला। गै बाबू, अहाँके नहीं देलक? नहीं, आये तू नहीं ये चाची, हमरा बाले में चुता देलक, गोलो में नहीं चुते देलक। भगवान। आ कमलो जब नहीं इएह पहिरने चुति लालिए। दाइ गे दाइ, कहू तऽ एहि ठंडा में अहाँ बाहर सुतलियै? अहाँके पप्पा किछो नहि कहै छै अहाँके मम्मी के? कहू तऽ, बियाह केलकै कैला? बियाह केलकै हमरा सबके कहलकै कि जे भौजी हमरा कनिया नहि है, हमरा बच्चा के पाले के लिए हम बियाह करै छी, आ ओकरो मुंड बदलि गेलै। आय ओ मौगी केहन छै से नहि जानि। कहू तऽ कीड़ा फड़तै ओहि मौगी के। आँय, बाल बोध कहै छै भगवान के रूप होइ छै, आ से बच्चा के सता रहल है। मौगी के कतौ बास हेतै? केहन निदर्दी छै। अब आए गयो चाची, आइ तली हमल अपन मेल रहे चल जिंदा तऽ हमरा कुछ कहै छलै। अहाँके कॉलेज माय के तऽ बाते किछु और छलै। चौरापट्टी वाली जे रहै छलखिन, कनिया कनिया, बाप रे, मुँह से हुनका जे छै एते प्रेम बरसै छलै। लेकिन कहै छै भगवान नीक आदमी के थोड़े ने एते जल्दी रहै दै छथिन। नीक आदमी के जल्दी उठा लै छथिन, आ जे खराब रहै छै ओकरा एहि धरती से थोड़े ने जल्दी उठेतै। सब कर्म भोगि के जेतै। बहुत जन भूख लागल है, खाना दिया ना। भूख लागल या? हाँ। अच्छा, हम खाना लाबै छी, अहाँ चिंता नहि करू, हम दै छी, अहाँ खा लेब। देख दिया चाची। हे भगवान, आइ जे हमर माय नहि मरल नहीं तऽ आइ नहि हमरा ककरो अंगना में आबि के मांगि के खाय पैता। बच्चा भूखल छै, दऽ दै छी, खा लेतै। बौआ लिअ बेटा, खाओ, खा लिअ, भरि पेट खा लिअ। आर किछु जरूरी हेतै तऽ हम देब, खाओ। चाची ये, आँय? अहाँ तऽ हमरा माइयो छै बोलि के मानै छियै। तऽ की भऽ गेलै? हमहूँ तऽ अहाँके कोनो कोनो बात लऽ अहाँ लग आबै छी तऽ अहाँ जल्दी हमरा दऽ दै छी खाय लए। अरे कहै छै इएह तऽ धर्म छै कि भूखे के खाना खिलाओ आ प्यासे के पानी पियाओ। इहो तऽ हम अपना आगे दिन के लिए ने, हम अहाँके थोड़े खिबै छी। हमरो भगवान कतौ ओते रखने रहथिन। भरि पेट खाओ की। चाची, एगो बात कहू? कहू ने। कहलू चाची, काल्हि गुना गेल छलियै ने पढ़ै लए। हाँ। आ पढ़ि के एलियै ने तऽ हमर पूरा किताब जला देलक चौथिनी मे। कहू तऽ केहन ई औरत छै आ केना किताब फाड़ि देलकै। अरे ज्ञान अपना नहि छै तऽ कमसँ कम दूसरोके तऽ ज्ञान देबक चाही। आ ओ भी सरस्वती माँके किताब केना फाड़ि देलकै। कहू तऽ केहन ई मनुष्यमरिया औरत छै से नहि जानि। ओतबा नहि चाची, हे हमरा से बर्तनो मजाबै। हे भगवान, बर्तन मजाबै छै एते छोट बच्चा से? हँ, की कहू, नहि मारि दै छियै ने हाँ। तऽ हमरा मारे लगै एखन। हे भगवान, केहन बात कहै छै। एकर बात सुनि कऽ तऽ हमरा करेजा सैल रहल यऽ। कहू तऽ केहन केहन औरत होइ छै दुनियामे से नहि जाय। अरे कहै छै कि जन्मायल बेटा कोई कोई पाबै छै, आ भाग से एहन नीक बच्चा मिलल छै, आ से ई औरत केहन छै? औरत के नाम पर कलंक छै, कलंक। हेलो। हेलो। हाँ, अहाँके कहले छली कि 5 लाख रुपैआ लेके आबेला, तऽ अहाँ नहि लेके एलियै। अहाँके छौड़ा लेबे के हा कि नहि लेबे के हा? एकदम लेबे के या, बोलिए, लेकिन 5 लाख रुपया किछु ज्यादा नहीं कहि रहल छी अहाँ? आइयो 5 लाख रुपया ज्यादा कहि रहल छी? आँय, अहाँके पोसल पासल जवान बेटा हम दे रहल छी, आ तऽ 5 लाख रुपया ज्यादा है? अहाँ की कहै ला चाहै छी से हमरा कहू। देखियौ, हमरो एकोटा संतान नहीं है, ताहि दुआरे हमहूँ मजबूर छी, बुझलियै? आँय, अहाँके अपनो धिया पुता रहैत रह तऽ जवान करैमे ओहो से ज्यादा रुपया लगत रह। आँय, आ तब अहाँ हिचकिचा रहल छी। एहिमे बात करू, अहाँके लेबे के हा कि नहि लेबे के हा? लेबे के या, बुझलियै? कतऽ आबऽ पड़तै से कहू अहाँ। अरे गांव में अबै तऽ लोक सब देख लेतै। कहली गांव के बाहर में पोखरी भिंडा है, ओतऽ पर अहाँ लेके आउ 5 लाख रुपया, आ हम एतऽ से छौड़ा लेके आबै छी। ठीक छै, हम आबि रहल छी पैसा लऽ कऽ। अच्छा। अहाँ जल्दी ठीक पहुँचू। छै। हाँ, सौतिन के बेटा, आब हम तोरा अपन जिंदगी से सदा सदा के लेल जुदा कर रहल छियै। आइयो कहलो, कोन लड़का के अहाँ 5 लाख रुपया ने खरीद रहल छियै? देखियौ, व्हाट्सएप पर फोटो भेजने छलैया, एते टा के लड़का छै, ओकरे 5 लाख रुपयामे खरीद रहल छी। आइयो तऽ अपना सबके मम्मी पापा कहतै? Mummy papa? हाँ। आब की करबै, अपनो तऽ कोनो संतान नहि यऽ। आँय, तऽ कोनो एतेक सम्पत्ति छै, ओकरा भोगैवला तऽ कोइ ने कोइ तऽ चाही ने। की करबै एतेक राजपाट लऽ कऽ? आँय, अपना सब जे मरबै तऽ कमसँ कम आगिओ दैवला तऽ चाही ने। सबसँ बड़का दुख तऽ हमरा भगवान दऽ देलखिन तऽ एखनो कोखिमे एगो संतान नहि देलखिन हमरा। कथी कहै छी हमरा, हम तऽ मजबूरे ने खरीदै छी ने। आँय, ताहि दुआरे कहलहुँ ने कि 5 लाख रुपैआमे खरीद रहल छी, लड़का छै। की करबी आब? आ यहाँ तऽ टाइम देनी तऽ कभी से अभी है। कहने छलै अखन के टाइम देने रहे, आबिते हेतै ने। मैं गे कहलियो हमरा चोलिए चोलिए खेते खेते कतऽ लऽ जा रहल छी? बेटा रे, तोरा हम मेला देखाबे लऽ जाइ छियौ। तोरा मेला में घूमे में बड नीक लागे हो ना, तो हम कहलियै कि हमर बेटा घर में बैठल बैठल ना बोर भऽ जाए, तो हम बेटा के मेला तेला घुमा देबै, किछ किछ चीज खिया पिया देबै। ओ, हमरा मेला लऽ जाइ? हाँ। अच्छे, तब तो बढ़िया लेते। नाम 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 नाम। तोरा बढ़िया लगे हो ना? हाँ। तो हम सोचलिए कि हम बेटा के कनी बुला टहला देबै ना, अरे तो मैं हमर बेटा के मन भुला। कहलियो गाँव वाला लचता दऽ के ने चलते, आई खेती दऽ के कथी ला अइला? अरे बेटा, गांव वाला रास्ता में है ना, घूम फिर के जाय पड़े है, ताहि दुआरे खेतिए खेतिए लऽ जाइ छी। अच्छा अच्छा। हाँ। बात ये में तब तो हम बाबुओ के नहीं बतेलिए गे। अरे बाबू के बताबे के कोन जरूरी है? बाबू से हम बात कर लेबै ना। बाबू के तोरा कहे के जरूरी नहीं, हम कह दो बाबू के। ओ, कह देबी तू? हाँ, हम कहबै कि हम चुनालाल बुआ के मेला घुमावे ला लऽ के गेल छलिए है। नाम नाम, हमरा मेला ले घुमे ला लो जाए में, ओए होए। ये की भेल, फोन लागल कि नहि? अरे फोने नहि उठा रहल छै। आँय, फोनो नहि उठबै है? कहाँ उठा रहल छै? तखन से तऽ कते घंटी मारलियै, एको बेर फोन नहि उठा अरे रहल छै। अहाँ के जे हम समय देले छली, ओहि समय पर तो हम पहुंचिए गेली, तऽ फोन लगाबे के कोन जरूरी है? आँय? कनी बेसी देर भऽ गेलै तें दुआरे। अरे हमसब- कहाँ देर भेलै है? जे टाइम पर हम अहाँ के कहले छलहुँ से टाइम पर हम अइलहुँ हँ। अच्छा। मैं चल मेला मेला चल। अरे, कथी ला बतिया ले? मेला कतऽ जेबी? हिनका सबके प्रणाम कर, गोर लाग हिनका सबके। ई सब के है छे? अरे गोर के लगै है ने है से बाद में तोरा सब समझ आबि जेतौ। गोर लगै छी। नीके रहू। मैं गे, ई सब के है, के आदमी अरे छथिन? बाद में बुझ जेबी। चल ओने जो, ओने जो। कहलहुँ जे सौदा कैले छलियै से पाइ लाउ ने हमरा। घबराउ नहि, हम अहाँके पाइ दऽ रहल छी। ये केहन बच्चा लागल? बेटा बड़ी सुंदरी है। बहुत प्यारा छै ने? आइ से अपना सब एकर मम्मी पापा भेलिए। बेटा, आइ से हम तोर मम्मी आ उ पप्पा हौ। हाँ बौआ, हम पापा भेलियो तोहर और ई मम्मी। कहलो कि हमर मम्मी तो हमर बचपने में मर गेले, ई तो जतीली में आबेले, आ अहाँ जब कोन मम्मी पापा हमर भेलु? आँय? बेटा, आइ से हम तोर मम्मी छियौ। नहीं नहीं, मैं ई की कर रहल है? सौतिन के बेटा, मैं मैं की कर रहल छी? ओनाहु तू हमरा रास्ता के कांटा छली, ताहि दुआरे तोरा 5 लाख रुपया में हम बेच देलियो। जो ने ए, अहाँ की यहाँ पर रिश्तेदारी निभावे के? हमरा पाइ दिअ 5 लाख रुपया, घर पर रिश्तेदारी निभाए। 5 लाख रुपया अखने बैंक से छोड़ा के आनलियो। लखपति बन गेलिए। ना ना बेटा। नहीं, हमरा जा दिया, हमरा मैं जा दे, जा दिया। बेटा। नहीं। हम तोरा अपनो माय बाप से ज्यादा प्यार करबो। जे तू खेबे से खिएबो, गाड़ी पर घुमेबो बेटा। नहीं, हम नहीं जाऊँ गाड़ी पर, हमरा मैं जा दे, जा दिया। अच्छा, पहले अहाँ अंदर बैठू। हमरा मैं नहीं जा दिया। चुप बेटा। हमरा मैं नहीं जा दिया। ले, ले, नहीं, पकड़ो। हम नहीं जा, नहीं जा। नहीं कान बुआ, नहीं कान। नहीं बाबू, नहीं कहना ना। ना। कस के पकड़ लियौ। हमरा जा दिया ना ना मम्मी हम छियौ। ना। चुप करके ना। सुन ना। खो खो, भोर से भैया खाए नहीं आ गया। बौआ चुनालाल कक्का यौ, बाप रे। बाबा, हमरा की की लगल रे? हमर चुनालाल बौआ के देखलियन कक्का? हमरा लंग छौ से हम देखबो से कनिया के न पुछबी। हमर कनिया कहलकै कि पित्त तामस में भिनसरे घर से निकल गेलै, कतऽ चल गेलै मिले नहीं, हम सगरो दुनिया खोज गेलियै। खोजी ने पूरा गांव में, तब न पता लगतौ। सब जगह हम बहुत जगह से पूछलिए, सब मना करे कि नहीं देखलिए तोरा बेटा से। कनिए के जाके प्रेम से पूछी है। न जान कतऽ चल गेल हमर ओकरा भाई- बेटा, कहाँ होत केना होत। तू ओकरा सत्य भी ओकर तोर कनिया तऽ की कर, तू गुस्सा पिट में कतौ चलि गेलै तू। नहीं, हम कुछ नहीं कहलिए। हम तो कते बढ़िया बउआ के समझा बुझा देलिए, कनिया के समझा बुझा देलिए कि हम काम पर जाइ छी, हमरा बेटा के देखब। तोहर कनिया भाई तोरा काबू में नहीं छौ, तोरो से पाली छौ तोहर कनिया। केकरा से पूछिए? नहीं पाली पूछिए तू। एहन नहीं देखलू हम। सोतिन में होइ छै ने भाई, किछु कहने हेतै, मारने पीटने हेतै, गुस्सा कऽ के भागि गेल हेतै कतौ। भौजी, भौजी, कतऽ छियै भौजी? भौजी। की भेल? क्या कानै छियै? भौजी, हमरा बेटा के देखलियै ना? के बेटा के? हमर बेटा बिन सारे से गायब है, तामस में घर से निकल गेलै। नहीं बेटा या केकरा से नहीं पूछली, भरि गाँव में सबसे पूछली, कोई नहीं कहलक कि हम देखलियै। बौआ, हम किछु कहब तऽ अहाँ कहबै कि हमरा घर के बुराई करैया। अरे, अहाँ के कनिया तऽ आनो बिरान से बदतर अहाँ के बेटा के साथ केलक। आ एतबे नहि, ओकरा खाय ला नहि दै छल, खाना के बेतरे तू तरसैत रहै छलैया। नहीं नहीं भौजी, हम तो ओकरा समझा के जाइ छली कि हमर बेटा के देखभाल करो, खाना देबै समय समय पर, हम काम पर जाइ छी। यदि ओकरा घर में खाना मिलती कहते थोड़े ने ओ अंगने अंगने मांग के खैते। अरे, क्या दिन हमरा लंग आयल कि चाची ये चाची, हमरा बड भूख लागल ये, हमरा खाय ला दिए। देखी, परसुओ हम ओकरा भरि हमर पेट बेटा- बैसा के खिएलहुँ। भौजी, हमर बेटा मांग के खाइ छलै खाना? तब की। हमरा घर में छै खाना, हमर बेटा भूखल रहै छै, मांग के हाथ से खाना खाइ छै। अरे हाँ, मांग के। एतबे नहि, अहाँ शायद किछु बाजार से कीन के लायल रहियै, चिकन चिली कहै छै से, आ उ सब जे अहाँ लेलियै सेहो जे छै अहाँ सब हुन अपने खा लेलियै अहाँ सब आ हुनका नहि, बौआ के नहि देलियै। भौजी, हाँ, ई परसू के बात है, परसू के बात है। बताउ, हम झूठ हम साँझ में एलियै ना तो बउआ ला, कनिया ला चिकन चिल्ली आ रोटी जे कहे बटर नान से लेलियै। हमरा बेटा कहने चला, वो कहने चले। हम कहलियै, हम तऽ नशे में चलिए। हम कहलियै, हमरा बेटा के खुआ दे, हम तऽ नशे में सुति से रहलियै। बुझियौ, अहाँ नशा में सुति रहलियै लेकिन ओकरा खाय नहि देलकै। एतबे नहि, अरे एहन ठंडी शीतलहरी छै आ से ओकरा बाहरा में भरि राति सुते ला देलकै, ओकरा घर में नहि सुते देलक। ठंड में? हाँ। शीतलहर में हमर बेटा भरि राति बाहरा सुतलै? तब की। अरे, कानि कानि के कहै छल अपन आ एना जे बजै छलै जे जे करावे दारू, दारू के चक्कर में हम बेटा के नहीं देखलिए। नशा में हम घर में रहलिए, हमर बेटा भरि रात बाहर में रहल ठंड में। बाप रे बाप, भगवान। हमरा तऽ लागैया कि एना अहाँ जे अंगने अंगने पूछै छियै ककरो जे थोड़े ने दोसरा के ओहि बच्चा से कोई दुश्मनी छै। ये चल। अरे, हमरा तऽ लागैया, सुनू, हमरा लागैया कि सारा करतूत जे या अहाँ कानून सारा करतूत अहाँके कनिया के या, कियाकि अहाँके कनिया के जे छै ओकरा से दिक्कत छै। अरे, दूसरा के कोन दिक्कत छै बच्चा, भोला भाला बच्चा से? हाँ, ओकरे से दिक्कत ये। हमरा ओते खिस्सा कहलक कि चाची ये चाची, अहाँ हमरा माओ से बढ़ के कर। अगर माय वाला प्यार दुलार मिलती के तो थोड़े ने एना भटकता। अहाँ सारा बात कन्या से जाकर पूछू, अहाँ दूसरा लग नहीं जाओ। हम ओकरा से पूछबै, ओकरा छोड़बै नहीं हम। हमरा बेटा के साथ में एते केलक, हमरा पताओ नहीं चलल। बेटा, बेटा, बौआ, ले अंगूर खा ला तो। नहीं क्या, नहीं क्या, हमरा माय बाबू लग जाय दिया, हमरा अपना घर जाय दिया। हम नहीं, हम तो नहीं लब। बौआ, आब तोरा कतौ जाइके जरूरत नहीं छौ। हम तोहर माय आ उ तोहर बाबूजी भेलखिन ना, ओ कैला तू कोनी छा आँय? नहीं। बैठा या खा। हमरा बाबूजी के याद आबैया, हमरा अपन गाँव याद आबैया। अब तोरा कोनो गाँव जाइके जरूरत नहीं छा। अब यो तोहर घर हो, यो तोहर जिंदगी हो, हमरा पास तू रहबा आँय? नहीं काना बेटा। कहाँ गेलहुँ ये? यौ। हमरा कुछो नहीं खाइ छै, खाली कोई घर जाए घर जाए। अच्छा कोई बात नहीं, सब ठीक भऽ जेतै, बुझलियै बौआ? किया नहीं खाइ छह तू? कोन चीजके तकलीफ भऽ गेलौ तोरा? हैं, नवका कपड़ा तोरा आनिए देलियै, मम्मी तोरा अंगूर खिया रहल छै। ला बिस्कुट आनि देलियै बौआ, बिस्कुट खा। ये खियाओ बौआ के, अंगूर खियाओ। खा लो, खा लो बाबू, खा लो, खा लो। अनाहियो हमर एहि सम्पत्ति के भोगे वाला कोई नहीं छै, हमर कोई संतान नहीं छै। हम तोरा 5 लाख रुपया में किया खरीदलियै? कियाकि एहि राजपाट के तू बनबह, तू एहि राजपाट के वारिस बनबह, ताहि दुआरे हम तोरा खरीदलियै। कियाकि हमर खुद के संतान रहितऽ के तोहू से ज्यादा हम तोरा लाड़ और प्यार दैतियै और दऽ रहल छियै। कोनो प्रकार के तोरा दिक्कत नहीं दऽ रहल छियै। बात रहलै हमर दुनू प्राणी के, तऽ आइ छियै काल्हि नहीं रहबै, कियाकि हम दुनू प्राणी जब एहि दुनिया से चलि जेबै ताहिके बाद एहि पूरा सम्पत्ति के भोगे वाला एगो तू ही हेबह, एगो तू ही हेबह। समय के चक्र एहन चलल कि सेठ दुनू प्राणी के निधन भ गेल और सारा संपत्ति चूनालाल के नाम से उ छोड़ गेला। इम्हर चूनालाल के सौतेली माँ ओकर पिताजी के देहांत भेला के बाद खाय खाय बेतरे दर दर भटकऽ लागल और भटकैत भटकैत एक दिन फेर ओतहि आबि गेल जे बेटा के ओ बचपन में 5 लाख रुपया में बेच देन छल। कोई छी, कोई छी, हमरा बड जोर से भूख लागल ये, कुछ पाई दऽ दिअ हमरा। कोई छी, गेट खोलू ना। के छी? कहलहुँ कि अगर कुछ पाई के मदद कऽ देतियै तऽ हम कुछ जाके खा लेतियै, हमरा बड़ जोर भूख लागल ये, भूख बेतरा अच्छा, अच्छा, मरि अच्छा। रहल छी हम। ठीक छै, ठीक छै, दै छी, दै छी, लिअ। अरे जा। भगवान करे अहाँके नहाइतो केस नहि टूटे, भगवान करे अहाँ चुक चुक जियो। बहुत नीक छी, बहुत अच्छा आदमी छी अहाँ, जे भूखा के अहाँ पाइ देलियै। अब हम जाके ई पाइ के जाके खाना खा लेबै, खाना खा लेबै हम। बुझि पड़ैया कि अहाँके चेहरा कतौ जानल पहचानल लागि रहल यऽ। हमरो बुझि पड़ै है कि अहाँके चेहरा जानल पहचानल लागि रहल है। अहाँ मनसुखा जी के पत्नी भेलियै? हाँ, हम मनसुखा जी के पत्नी भेलियै। हमहूँ मनसुखा जी के लड़का भेलियै। ओ बच्चा? हाँ, जकरा जिनका 5 लाख में बेच देने छलियै। हाँ, अहाँ छोटे उम्र में हमरा 5 लाख रुपया में बेच देलहुँ आ जै सेठ के हाथ से बेचलहुँ ओहि सेठ के एको गो संतान नहीं छलै। मरे से पहले उ सेठ हमरा नामे सारा जमीन जथा लिख देलखिन आ हुनकर देहांत भऽ गेलै दुनू प्राण के। आइ देखियौ एते बड़का बिल्डिंग के मालिक हम भेलहुँ। हे भगवान, हम कते बड़का पाप कैली जब पाप के सजा हमरा अखन तक के घर रहल है। अहाँके शोक में अहाँके बाबूजी के मृत्यु भऽ गेल है आ ताहिके बाद हम डर डर ठोकर खा रहल छी। हमरा कोनो चारा नहीं है कि हम कतौ रहू, हमरा जिए के सहारा कोई नहीं है बउआ, कोई नहीं है। कहलो कि अगर अहाँ हमरा सहारा दऽ देबै तऽ अहाँके बहुत बहुत मेहरबानी हैत किया कि हमरा न घर न दुआर न घर वाला कोई नहीं है हमरा पास भीख मांग के कोना कोना हम दिन काटे छी से तऽ हमर आत्मा जानैया बौआ यौ खाय खाय बिनु हम मरि रहल छी। देखू, हम अहाँ जकाँ नहि छी। जे हमरा साथे अहाँ व्यवहार केलहुँ ओहिके तऽ सजा मिले गेल, लेकिन अहाँ हमरा शरणमे एलहुँ तऽ हम अहाँके राखै लए तैयार छी। चलू चलू। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी कमेंट के माध्यम से जरूर बतायब। दर्शक बंधु, देख लेलिए अखनो एहि तरह के लोक सब छै अपना समाज में, जकरा पास हृदय नाम के कनिको चीज नहीं होइ छै। अरे अनको आन अगर दोसर धिया पुता के देखै छै तऽ ओकरा दया आबि जाइ छै, लेकिन अपनो भी कखनो कखनो वीरान भऽ जाइ छै। एक सौतेली में दुष्ट भावना के कारण, हीन भावना के कारण देखलिए अपन संतान के केना 5 लाख रुपया में बेच देलकै। लेकिन एगो कहावत छै कि हर आदमी अपन किस्मत लऽ कऽ अबै छै। ओ तऽ एकरा लेल बुरा चीज सोचलकै कि 5 लाख रुपया में एकरा बेच दै छियै आ भरि जिंदगी ओ काल कोठरी में बंद रहतै। लेकिन भगवान ताकि देलखिन, जाहि घर में बेचलकै ओ सेठ काफी पाइ वाला छलै हन, और सेठ मरऽसँ पहिले अपन सारा जमीन जथा हिनका नामे लिख कऽ गेलै और दुनिया ही बदलि गेलै। और जे आदमी दोसर के लेल गलत सोचै छै ओ सबसँ पहिले अपने खत्तामे गिरै छै। जे आदमी हिनका साथ एहन व्यवहार केलकै जे सौतेलीमे, ओकर घर अपने उजड़ि गेलै। भगवान ओकरा संतानो नहि देलकै, बाझिने रहि गेलै, घरवालाके भी मृत्यु भऽ गेलै। और दर दर ठोकर खाइत खाइत एक दिन ओकरे ओतऽ पहुँचलै, ओकरे शरणमे गेलै जकरा साथ ओ दुर्व्यवहार केने छलै हन, और ओ अपना शरणमे ओकरा रखलकै। तऽ एहि दुआरे कहै छियै, एहि कहानीसँ बस इएह सीख मिलै छै कि केकरो साथ गलत कखनो नहि करी। छोट बच्चा भगवानके समान होइ छै, ओकरा साथ दुर्व्यवहार नहि करी। केकरो धियापुता रहए ओकरा साथ प्यार दुलार पेश आबी, अपन तऽ छैहे। दोसर बात, हर आदमी अपन किस्मत लऽ लऽ कऽ अबै छै। अहाँ कतबो चाहबै ओकरा पीछे ढकेल दी, ओकरा अपनासँ नीचाँ दबा दी, लेकिन एहन कखनो नहि होइ छै। हर आदमीके भाग्यके लिखल कोइ नहि टारि सकैए। तऽ दर्शक बंधु, इएह तरहके मोटिवेशनल कहानी देखऽ लेल हमर सबके YouTube channel A M film production के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। फेर मिलब नया कहानी लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।